नमस्कार सब गोटा के, हम छी नवीन और अहाँ सब देख रहल छी डिएक्शन मिथिला ग्रुप यूट्यूब चैनल। तो सबसे पहले हम अहाँ सबके बता दूं कि नहीं एहि वीडियो में हम कोनो भी प्रोडक्ट्स के प्रचार कर रहल छी और नहीं कोनो भी प्रोडक्ट्स के हम बुराई कर रहल छी। बस जे हमरा बढ़िया लागल, जे यूजफुल लागल, जे मतलब हमरा मदद केलकै, जे सामान के मतलब बेनिफिट फायदा हम अहाँ सबके हम शेयर कर रहल छी और अहाँ सबके हम बताबे जा रहल छी। हमहूँ केस झड़ैके समस्या से बहुते परेशान रही, हर दिन नहीं तो 200-300 केस गिरे पड़े की, लेकिन जहिया से हम ई लगनाइ शुरू केलिए और जे हम अथी केलिए तहिया से हम बुझियौ तऽ 99% केस झड़नाइ बंद भऽ गेलै। तऽ वीडियो हम शुरू करू, अहाँ सबके हम बताउ। ओहिसँ पहिले हम अहाँ सबके कहि दू कि वीडियोके फुल देखाउ। अगर वीडियो अहाँ सबके लागि हेल्पफुल रहत तऽ वीडियो कऽ देबै लाइक, शेयर और चैनलके सब्सक्राइब करके बेल आइकन दबा देबै। तऽ चलू वीडियोके शुरू कऽ लै छी। तऽ देखियौ, अगर अहाँ सबके केस बड्डे झड़ैया और रंग बिरंग के प्रोडक्ट्स लगा के थाकि गेल छी और तैयो नहि केस झड़नाइ बंद होइया, तऽ ई देखियौ डिएक्शन के गैनोजी शैम्पू, ई लगाउ सब दिना। बस नहाय टाइममे ई नॉर्मली जेना लगबै छी दोसर सामान जेहने लगाउ, अहाँ सबके केस झड़नाइ ओहने बंद होए लागत। आब बात रहि गेलै, अगर अहाँ सब जल्दी रिजल्ट चाहै छी तऽ एगो उपाय हम अहाँ सबके बतबै छी। देखियौ, 2-3 उपाय बतबै छी। एहि शैम्पूके की करब, सबसँ पहिले अहाँ सब नहाय जाइ छी तऽ मूड़ी धो लेब, बुझलियै, और मूड़ीमे मतलब मूड़ी मतलब केस भिजा लेब, तकर बाद ने ई शैम्पू अप्लाई कऽ लेब और माथा मीरके ओहने छोड़ि देबै, बुझलियै। तकर बाद ने अहाँ सब देह हाथमे मतलब साबुन ताबुन मैल तेल छोड़ायब और साबुन ताबुन लगायब और एक शर्ट मतलब सब कुछो धो लेब। हमरा कहैके मतलब ई भेलै कि एहि शैम्पूके जते देर अहाँ अपना मूड़ीमे अप्लाई कयने राखब ओते अहाँ सबके जल्दी प्रॉफिट मिलत, फायदा मिलत। आब बात ई रहि गेलै, अगर अहूसँ जल्दी अहाँ सब रिजल्ट चाहै छी तऽ ई देखियौ, ई ज्ञानो डिएक्शनके ज्ञानो मसाज ऑयल छै। एहि मसाज ऑयलके बहुतेक उपाय, बहुतेक रोगमे मतलब प्रयोग करि सकै छै। एहिके हम अलग अलग वीडियो बनायब। की करब, निहायसँ आधा घंटा पहिले मूड़ीमे ई लगा लेब केशमे, तकर बादमे निहायब। ओहोमे कहैके मतलब ई भेलै कि जते देर अहाँ सब पहिले लगाउ अपना मूड़ीमे, तकर बादमे सफा करू, ओते अहाँ सबके फायदा रहत। की अब ई बात रहि गेल। आब कते कोइके की समस्या होइ छै, नहेलाके बादमे मतलब तेल लगाबैके मतलब एकटा आदत रहै छै, और नहि तेल उल लगेलक तऽ माथा दुखाए लगैत रहै छै, मतलब किछु मतलब आदत रहै छै। तऽ अगर अहूँ सबके ई आदत छै तऽ की करू, शैम्पूसँ तऽ नहेलाके बादमे तऽ अहाँ सबके नहाइए लेली, तकर बादमे केश सुखि जायत तऽ की करब, देखियौ ई तेलो अहाँ सब लगाबे सकै छी, लेकिन बस ई तेल लगाबि नहेलाके बादमे तऽ अहाँ सबके होइ सकै तेलके स्मेल मतलब महक तिलके तेल जकाँ अबै छै, तऽ कतेक गोके होइ सकै नहि महक मतलब पसन्द नहि रहै छै। तऽ ओहि महकसँ हटैके लेल आओर फायदा अहाँ सबके करत ताहिके मतलब उपाय हम बताबै जा रहल छी। आओर महको नहि लागत और मतलब महकबो नहि करत, तऽ एहि तरीकासँ अहाँ सब ई लगायब। तऽ चलू हम एहिके केना हम बनबै छी, 3 सामान मिलाके हम बनायब एहिके। एकटा ई शैम्पू और ई तेल और ई टूथपेस्ट, एहि तीनूके मिलाके हम अहाँ सबके लगाबैके प्रैक्टिकल हम बतबै छी। तऽ देखियौ, ई लऽ लू टूथपेस्ट, मतलब जते अहाँ सब मूड़ीमे अप्लाई करऽ चाहै छी जते, मतलब देखियौ एते हम टूथपेस्ट लऽ लेलियै, बुझलियै। तकर बाद ने एहि तेलके कनिका हिला लेब, बढ़िआँसँ हिला लेब, कैला कि एहिमे गेनोडर्मा छै और ई कारी दै छै, बैठ गेल छै, इहे छै मेन प्रोडक्ट्स। तऽ एहिके हिला लेब और तकर बाद ने ई तेल एनाके धऽ लेब। कोशिश करब कि ज़्यादा प्रयोग तेलके करब, बुझलियै। तकर बाद ने ई शैम्पू खोलू और शैम्पू, एहि शैम्पूके एते बढ़िआँ स्मेल छै, एक बेरी केओ सूँघि लेत तऽ अहाँके देहमे सटिया जायत। अहाँ सब एकटा कटोरामे बनाबि सकै छी, बस अहाँ सबके हम देखाबैके लागि एना केलियै। एहिके बढ़िआँसँ मिक्स करू, एकदम बढ़िआँसँ एनाके मिक्स कऽ लू। और ई लगेलासँ की होयत, अहाँ सबके मतलब माथा भारी लगनाइ कि मतलब होइ सकै माथा दुखाइए, माथा भारी लगैत रहै छै ने कतबेके, सेहो मतलब हल्का भऽ जायत और साँस खुलि जायत अहाँके। और एहि टूथपेस्टके हम प्रयोग कई रङ्गके प्रयोग छै, बहुते बीमारीमे प्रयोग करि सकै छी। और डिएक्शनके प्रोडक्ट्सके मतलब कई तरीकासँ प्रयोग कयल जाइ छै, तऽ ओहि सबके लागि हम अलग अलग वीडियो बनायब। और ई देखियौ बढ़िआँसँ मिक्स कयलाके बादमे की करू, आब एहिके अहाँ सब मूड़ीमे लगाउ। हम अहाँ सबके प्रैक्टिकल लगाके देखबै छी। चलू देखियौ एहन बनि गेलै ने। तऽ चलू ई बनिके तैयार छै। देखियौ अब एहिके अहाँ सबके हम लगाबैके देखी। देखियौ औरीमे लऽ लू चाहे जेना मन होइ जेना एहिके लगाबैके है खाली मूड़ीमे। देखियौ मतलब जड़िमे लगाबैके छै अहाँ सबके, कि केशके ऊपर नहि लागत, जड़ि ने एहिके लगाउ बढ़िआँ से। मतलब जते जड़ि ने लोकके ज्यादा केश झड़नाइ एहिए से मतलब कते गोके टकला भऽ जाइ छै से एहिए से। आ ये बढ़िआँ से मतलब लगा, कहैके मतलब ई भेलै कि केशके जड़ि ने मतलब भित्तामे लगाबैके एहिके प्रयास करू, बुझलियै। और बढ़िआँ छै स्मेल एकर एते बढ़िआँ छै, और लगेबिते मात्र अहाँ सबके एहिके बेनिफिट देख लेबै, स्मेल देखबै, मतलब माथा मतलब ठण्डा भऽ जायत और एते बढ़िआँ लागत, और स्मेल एते बढ़िआँ एहिके आयत नहि पूछू। और एन्ना के मतलब जड़िमे लगा लू और बढ़िआँ से लगा लू। अगर अहाँ सबके शैम्पू लगेलाके बादमे नहेलाके बादमे अगर नहि तेल उल लगाबैके आदत छै तऽ अहाँ सब नहाय से आधा घंटा पहिले 1 घंटा पहिले एहनो के लगाबे सकै छी, और खाली तेलो लगाबे सकै छी। तकर बाद ने ओहि शैम्पू से माथा धो लू। वाह कते बढ़िआँ स्मेल छै, एक बेरीके सूँघि लेत अहाँके देहमे सटिया जायत। आब बात रहि गेलै ई कि ई सामान अहाँ सब लबै कतऽ से। ई सामान हर शॉपमे अहाँ सबके हर दोकानमे नहि मिलत, और मिलबो करत तऽ जे डी एक्स मे मेम्बर छै, जकरा पासमे डिस्काउंट I D छै, जकरा पासमे मिलत। और होइ सकैए ओ सामान अहाँ सबके महगा देत। तऽ अहाँ सबके हम एगो उपाय बता दै छी, अगर अहाँ सबके घरेमे ई सामान चाही, अहाँ सब घरेमे मङ्गाबऽ चाहै छी तऽ अहाँ सबके घरो हमसब भेज सकै छी, लेकिन की होयत अहाँ सबके डिलीवरी चार्ज मतलब ओहिके चार्ज उर्ज लागि जायत। और दूसरा उपाय भी अहाँ सबके हम बता दै छी, अगर अहाँ सब डी एक्स के ऑफिस देखने छियै और डी एक्स के बारेमे मतलब कुछ जानै छियै, तऽ अगर अहाँ सब डी एक्स के ऑफिस लगमे छै और ओहिए जाइ छी डायरेक्टे कीने और मेम्बर नहि छी अहाँ डी एक्स कम्पनीमे, तऽ अहाँ सबके ओहो महगामे देत सामान। तऽ की करू, अहाँ सबके एकटा उपाय हम बता दै छियै। स्क्रीन पर देख रहल छियै ऊपर नंबर छै कुछ और नीचा मतलब नविंदर मंडल लिखायल छै, ई डिस्काउंट I D छै डी एक्स के। एहि I D लऽ के कोनो भी देशमे जाउ और डी एक्स के ऑफिसमे जाउ और कहू एहि I D पर हमरा सामान चाही, जे जे सामान लेब जे सामान अहाँ सबके डिस्काउंट रेटमे दऽ देत। तऽ दूसरा उपाय ई भऽ गेल। और पहिलका उपाय तऽ बताइए देली, अगर अहाँ सबके घरो चाही सामान तऽ घर ही हमसब भेज सकै छी, लेकिन ओहिके डिलीवरी चार्ज अहाँ सबके लागि जायत। और लगाबैके उपाय बताइए देलियै, कई तरीकासँ अहाँ सब एहिके प्रोडक्ट्स लगाबे सकै छी। तऽ ई छल कुछ जानकारी जे मतलब हमरा 100% हम कोनो भी मतलब गलत इन्फॉर्मेशन नहि देबै चैनल पर, और नहि अहाँ सबके हम कोनो गलत बात बतायब। जे मतलब हमरा फायदा देलक सामान जकरे हम रिव्यू कयने छी। और आगाँ बहुत रङ्गके डी एक्स के प्रोडक्ट्सके ऊपर वीडियो आबैवला छै, और टूथपेस्टके ऊपर भी हम एक्सपेरिमेंट करि रहल छी, लगाबि रहल छी, देखियौ कोन कोन फायदा मिल रहल छै। टूथपेस्टके स्मेल एते बढ़िआँ छै, भिक्स देखा टूथपेस्टके बहुते प्रयोग छै, इहोके ऊपर हम वीडियो बनेबे करबै। तऽ और एगो बात और, अगर कोनो भी अहाँ सबके पूछताछ करैके छै तऽ वीडियोके डिस्क्रिप्शनमे भी हमर कॉन्टैक्ट नंबर छै और स्क्रीन पर भी आ रहल छै कॉन्टैक्ट नंबर। और डी एक्स के प्रोडक्ट्स के ऊपर और डी एक्स के ऊपर बहुतेक वीडियो एहि चैनल पर छै, जे चैनल पर जाके अहाँ सब देख सकै छी। कोनो भी समस्या छै कॉन्टैक्ट करू, कुछो पूछताछ करैके छै तऽ कॉन्टैक्ट करू और वीडियोके बारेमे लिखू। वीडियो अहाँ सबके समझमे आयल कि नहि आयल से कमेंट बॉक्स देल गेल छै, कमेंट बॉक्समे जाके कमेंट करू। अहाँ सबके रिक्वेस्ट के ऊपर भी वीडियो बनत। कऽ दियौ वीडियो के लाइक शेयर और चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दियौ। अगर अहाँ सब चाहै छी ई वीडियो अहाँ सबके साथी भाई देखे तऽ वीडियो के शेयर पर क्लिक करके और जहिया मर्जी है तहिया शेयर कऽ दियौ, व्हाट्सएप ग्रुप और जहिया मर्जी है तहिया शेयर कऽ दियौ। तऽ आइके लागि एतबे, मिलै छै अगिला वीडियोमे, जब तक के लागि बाय बाय।